हाँ दीदी। काम सब हो गेला? ना, थोड़ा थोड़ा बाकी है। तो सब बाहर उहार का ओ तनका धूप अगरबत्ती देखा दू, साँझ में अच्छा रहे, लक्ष्मी आवे है। ठीक है दीदी। ये भौजी, ये भौजी, केना छियै? ठीक छै बौआ, अहाँ केना छियै? ए, हम तऽ दुखत है हाल समाचार हमर की बुझबै। की कहै छी, बहुत दुख पड़ि गेल है कि आइ 15 अगस्त छलै, बुझलियै? एते खा लेलकै बाबा कि नहि, एते खा लेलकै कि ओकरा पेट झड़ै है। की कहै छी, राज राज बुएली हमरा के नहि के कहलकै यऽ से आइ बिन देखल पुरवाली भौजी ओहन दबाई है। हमरा बुढ़वा के पेट खराब है ना, त हमहू मंगेने नमनगरा से, बहुते दूर से, सीतामढ़ी से। हाँ, तऽ दबाई दऽ दिअ ने कऽ। ए अथी ओकरा मोहना के पेट खराब रहे, दिन रात पेट झरे, दिन रात, तऽ ओकरे दे देलियै, लेके चलि गेलै। तऽ केना होती, ओकरे से जाय पड़तै लिअ? हाँ, जाउ ने, ओकरे तर हो। तऽ जाइ छी। हाँ हाँ, एगो एगो बात कहू? कथी कहै छी भाभी? अहाँ के टोला में रोज देख छी मौगी के हल्ला करते, कथी? अहाँके पता नहीं, मन सुखा के दहेज में देने भैंसी, वही ला सबके झगड़ा होइत रही दिन राति। की करबै? ओकर मन सुखो के कन्या दम कमाल के हान हान वाला गाड़ी देत रहे। हाँ। जे होने ओकर घरो वाला पता नहीं कैसन है। हम सब हमर सबके घर रहते त पी मारबो न करी। ई ओतऽ जेबै कि नहि तऽ मन होत भागि जायत, कते कटवा कटाव करैत रही तऽ। चलिए ना, देखेंगे कि आज कैसे झगड़ा हो रहा है। हाँ, चलू तऽ एक ई मरकी वाला जे है, हमर my बाप देलकै भैंस दहेज में, आय एको रति भैंसी के नहीं देखे है। सब काम हम ही करिए, घरों में भनसा बना के दिए हम ही, बाधो बन में जाइए हम ही, आ भैंसियों के कुट्टी सानी हम ही किए। चाय पिए पीते 4 4 गिलास, 10 10 गिलास, पता नहीं कौन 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 केकरा केकरा के लग हमर दोस्त है त ई है त ऊ है। एक त एते गर्मी हवा जे हमरा दिमाग खराब है मेकअप करते करते। बाप रे, हम मेकअप सुखाया हमर पसीना से मेकअप नहीं सुखाया हमर है। ई कत्ता के कत्ता मरि गेलै, पजरि गेलै, क्या नहीं गेलै, लकवा वाला देखबो नहीं कर छी है। लोग अबै है, देखै छियै दोसर के बहू सबके एते सेवा संस्कार कर रहे है, आ एक राति नहीं। आ चुप न तोरा कह दियो ब्याह भैंसी देलकै रे, कोन मर खवा भैंसी देलकै से केना गेलियै है? एते नीक जनै छी आटा और चलो और सीट कर खेती से नहीं होई का है? खोना खोना है, खेबै से नहीं भैंस। लोग गाय के छान लगा के धोए, हमरा भैंसी के छान लगा के धोअ पड़े। आ एक तऽ ई कोइ फुट्टा आब सब पता नहीं कतऽ रहैया कतऽ नहीं, एक रत्ती नहीं रहबै चैन से रहैया। हमें घर में बाहर, घरों में हम ही करू, बाहरों में हमहूँ करू। देखो ना भैंसी है, भैंसी हर कहीं का है, हम की करिए जहन भैंसी रह की करब है? ए देखिए आबि गेलै, आबि गेलै कि नहि? आय आबि गेलै चाटि के कि नहि? मिर्गी आबै हमरा मिर्गी आबै कि तोरा तोरा चुप से तऽ कहै छियौ, दूध जे दुहै छै तऽ मतार लए पठबै छै, आ बहिन लए। नहि, आ तू नहि। हमरा बहिन लए कहियो दै छी? तू नहि, तू नहि, तू नहि। हम की लए जेबौ घास कर? घास करा आय, आ तू एक चाय पिए हम जाइ छी चौक पर, देखै छी हम चौक पर चलल छियौ। चौक पर चलै छै। आ बेसी बजल तऽ सरिया देबौ अभी। सरिया देबौ नहि। सरिया नहि देबौ तऽ। रे, रे, हम ई चीज तोरा पर आउ नहि तऽ हम टिक कथी कहियो टिक पर लिख से मन है हमरा लिख ने। जो न तऽ जतऽ जेबै ततऽ भाइये लए रहिहे। ए, हम जेबौ कि ने? सएह तऽ कोइ कहै छियौ। कोइ तोरा मुँह पर तकबो नहि करतौ, बुझली कि ने? जो न तऽ कहलकै जे कि हम कहलकै छियै जे बाबा भैंसी के खीबै नहीं है, बात करे है। खीबै ने। वही जो लाइट के सट गेल। चल, एक तऽ देबो करियो हमरा my बाप, आ करबो करियो हम ही हैं। तोर my बाप देलकू तऽ तो नहीं खियाबे तऽ हम खियाबे। ना, तू अथी वाला छियै। आय आय भौजी कहू तऽ आय एगो बात कहू भौजी, हम महिला छियै, महिला आ लेडीज भऽ कऽ सब काम हमही करियै, आ ई कथी करता? देखेला झगड़ा करै छै काकी जरा। तोर काकी हो खराब। नहीं, हम खराब छै, ऊपर नीक है, ऊपर नीक है, आय, ऊपर नीक है। आय आय, ई बड़ नीक है। हे, अहाँ ओकरा समझाबै छियै, मर्दावा का मर्दावा काम करे है, आय। मर्दावा के करते करते दम नकल हे, जाए। मर्दावा के काम है, खैली चौक पर गेली। ये चुप, आ चाय पी के अयली। यहो नहीं करे होते कोनो काम जब दहेज में देना छो तऽ तोरे दुनू के भेलो कि ने, कत कैला हल्ला गुल्ला? ये बउआ, ये चुन चुन बउआ, बात सो नहीं है, बात से नहीं है, बुझलियै? आय, की है? देखियौ दुनू आदमी मिल के करतै तब ने कोनो चीज होतै। आय, ये हमरे पर छोड़ दे सब काम। अच्छा, हाँ, ना होतै। तोरा छोड़ के छौ काका। हाँ ए भाई, जो हमरा पुत होती भैंसी के खिया नहीं, एकरा ई भैंसी ई ऑफिस से नौकरी करेला। नौकरी नहीं है हमरा तो वो नहीं बुझाओ तोरा। जिंदगी में ठेला ठेला तेरे ना बाप के नौकरी वाला साइन कर दियाला। रे, हमरा तो पता नहीं रहा, अगुआ बड़ी के वाला बंगा पता लगा से ठेले। कहै छियौ। नहीं तो अगुआ के हम अगुआ के देखबे नहीं कर छै, बाप नहीं तो हम के तारी कहै नहीं छी लेबै ना। अगुआ के, बुझलियै कि तेरी नहीं? बिहार पुलिस सब बियाह कर दिया बाप के। हे, अपने नहीं झगड़ा अरे कर। एकर घर में नहीं रहबै रे, हम तोरा घर रहबो नहीं, देखि चलि जेबौ। चलि जाइ जो छौ ना। जाइ छौ, नहिरा जेबौ तब चलि जो, रहिहे। चलि जो, जो। आए, देखै छौ आए, लेकिन ना, भाई, मेहमान आले तऽ हम कथी करियै? कन्या ए, ओ नहीं करे जाइ छै कि भैंसी लऽ के जेबै। तोहर बाऊ खिया तू भैंसी के आय? हाँ कैला झगड़ा कर चाहते देखे छो केहन भैंसी 5 लीटर दूध दै छो, 2.5 लीटर तो पीबा, 2.5 लीटर तोहर कथी कहे का उ काकी पीते आ नहीं होतो तो आ धिया-पुता बेचबो नहीं करबा। पीता। हम दूध नहीं खाइ छी, हमरा यहाँ निमन त रहले त सब काम धंधा करैत रहले, आब चलि गेलै तब पढ़थिन आ रहथिन अपने। आज तो अभी हम करैत दूध रह। नहीं खाइ छी, अपन भैंसी लऽ के साई जाओ। बोतल झगड़ा पाँच भेल हमरा एहने एहने मर्दाबा के। लबड़ा के बात नहीं तऽ हम नहीं लऽ जाइ छी रह भैंसी अकेले। बेची वाला। आ भैंस सुखा मन सुखा दूध के भैंसी 5 लीटर का पिए कहीं भैंसो लऽ जा। घरो वाली तो भाइये गेलो। तो अपना काकी के कही भैंस लऽ के जेतौ नहिरा, हम नहीं रखबो भैंसी। काकी तब फरार हो, अब तू ही रख। फरार हो तऽ हम कौआ नटबा हाथे बेच देबो तब निकल तू हमरा बेच। नहिरा के भैंसी बेच देला। तोरो बुझलिही गोर लगै ने? छौ, तोरा जरा के हाँ, लड़ता है गोर तोरा लगै छै भिख हमरा। मंगा छा। सार जाइ तो छियौ।